मलाई आयल, रसभरी आयल, साबूदाना के खीर, माखन के खीर, सेवई के खीर, चावल के खीर, सब खीर पड़ले, मिठाई एलै, बर्फी एलै, आम एलै, पनीर पकौड़ा, तरह तरह के व्यंजन। जी में नहीं पहिनब प्रयाग के व्यंजन सब छै, तरह तरह के पकवान, लेकिन बानर सब देखे टा, खाय नहीं। भाई जामन जी खेता तखन ने हम सब खाय। एतेक व्यंजन आबि गेलै, तिसियौरी एलै, तिलकोर के तरुआ, ओ सुंदर सुंदर पकवान। आब आम के मौसम रहे, आम का फल आयल। बानर सबके फल से बेसी स्नेह रहे छै ना। सब व्यंजन पड़ि गेलै, टुकुर टुकुर थालियो दिसन तकै छथिन बन्दर, और एक बेर जामवंतो जी दिसन तकै छथिन, केखन ई खायत। अगर पहिने खा लेबै तऽ काल्हिए हमरा भगा देत, इहो डर होइ छै। मन कऽ रहल छै, जी से पानि जा रहल छै जे केखन ओहि पर धा बजिए, लेकिन ना। जामवंती जी, जामन जी नवेद देलखिन, सब बानर नवेद देलखिन, सब लोग लाखों देख रहल छथिन, देखियौ बानरो नवेद देबऽ लगलै आइ काल्हि। जामवन जी सोचला, पहिने फले से किया ने शुरुआत करी, पहिने फले खाए। जामन जी आम लेलखिन, उठा के दांत से जे छिलका के छीलऽ लगलखिन, ओ आम उड़ि गेल। जामन जी के हाथ से आम उड़ि गेल। अब सब बानर तऽ देखै छलखिन जामन जी कोना आम के उड़ेलकै। अगर एको रती गलती हैत तऽ एतऽ सब पत्ता सा सब थारी में से आम उठेलखिन। सब बानर दांत से छिलका छोड़ा कऽ ओहिना ऊपर मुहे फेंकलखिन। सब बानर आम के फेंक देलखिन। जामवन जी तो सिर पर हाथ लेलखिन, हमरा तब दांत से छिलै से छूटि गेल और हमरा से तऽ गलती से छूटल, ई सब तऽ जानि बुझि कऽ छोड़ि देलकै जे हम जे करबै सएह करतै ने, गलती तऽ आब हमरे से भऽ गेल। जाइ छियै आम के उठा लै छियै। जामवन जी जे कुदकलखिन अपना आसन पर से आम लै लए, सबटा बानर कूदि गेलै, ओ हमर आम छियै, ओ हमर छियै, ओ हमर छियै। एकटा पर एकटा बानर कुदकि रहल छै। राम जी देखलखिन, राम जी जे देखलखिन, जामवन जी पे बहुत क्रोध एलै। जामवन जी के आंखि से आंसू जा लगलै। सरकार, गलती भऽ गेल हमरे से, हमरे हाथ से आम छूटि गेलै। राम जी कहै छथिन, हम कहने रहौ ने बानर भालू के नहि आनै के छै हमरा सासुर, ये हमर नाक कान कटा देलक बानर। जनक जी एलियै, राम जी के समझेबै, जमाई राजा, सासुर में लोग हल्ला नहीं करै छै, की हेतै, छूटि गेलै। जामवन जनक जी जे राम जी के दोनों हाथ से पकड़ के मिलै छलखिन, समझा रहल छलखिन, तऽ जामवंत जी के इच्छा भेलै, हमरो यदि ई जमाय बनता तऽ एक दिन हमहूँ अहिना के भगवान के पकड़तहुँ। यदि आइ जनक जी महाराज के राम जमाय छथिन, जनक जी महाराज पकड़ने छथिन प्रभु के, यदि हमरो जमाय कहियो बनता हमहूँ अहिना पकड़बै। मनु जाहि राचो मिलही शोर। जे मन में इच्छा रहे ने राम जी समझ गला। राम जी कहलखिन तथास्तु, अहाँ के दमाद बनब द्वापर युग में। ऐ द्वापर युग छै, जामवन जी के बेटी जामवती छथिन, तिनका संगे भगवान के दोसर विवाह भेल छै। तऽ कोना भेलनि? तऽ द्वारका में एगो राजा रहे, ओहि राजा के नाम रहे सत्राजित राजा। सत्राजित राजा के पास एकटा मणि रहे, समंतक मणि। सत्राजित राजा के पास जे मणि रहे, ओ मणि के 8 घंटा पूजा करे सत्राजित तो 2 क्विंटल सोना निकले ओहिमे से, ओहि मणि में से। एक दिन सत्राजित राजा ओ मणि के गर्दन में पहिर के कृष्ण के सभा में पहुंच गेलखिन। भगवान कृष्ण कहै छथिन, हे सत्राजित, अहाँके तऽ कनिए टा के परिवार यऽ और एहि मणि में से 2 क्विंटल सोना निकलैया, की करब ई मणि अहाँ राखि कऽ? ई मणि हमरा दऽ दिअ ने, हम अपन प्रजा के भरण पोषण करब। भगवान जे मणि मंगलखिन सत्राजित से, सत्राजित तऽ सभा में से उठिए के भागि गेलखिन। सत्राजित के भेलै कहीं मारि के छीन नहीं लिया। तुरंत दौड़ल दौड़ल सत्राजित घर एलखिन आ गर्दन में से मणि उतारि के दीवाल पर रख देलखिन, टांग देलखिन। सत्राजित के एकटा भाय रहनि जिनकर नाम छियनि प्रसेन। प्रसेन जे देखलखिन खुट्टी पर मणि टांगल छै, तऽ प्रसेन सोचला सब दिन तऽ भैया मणि पहिरै छै, आइ हम पहिर ली। ओहि दिन प्रसेन जी मणि पहिर लेलखिन और मणि पहिर के जंगल में गेलखिन शिकार करे ला। जंगल में एकटा सिंह प्रसेन के जे गर्दन में मणि देखलखिन तऽ सिंह मारि देलकै ककरा? प्रसेन के। और मणि लऽ लेलकै के? प्रसेन। सिंह सिंह प्रसेन जी के मारि के मणि लऽ लेलखिन। जखन सिंह लग मणि आबि गेलै प्रसेन जी के मरला पर, तऽ उम्हर से जामवन जी जाइ छै। जामवन जी जे देखलखिन सिंह के गर्दन में मणि लटकल छै, जामवंत जी सिंह के मारि के मणि लऽ लेलखिन, अपना बेटी के लऽ लेलखिन। सत्राजित राजा के समाचार भय के मरे के चल रहे। सत्राजित राजा भगवान के ऊपर कलंक लगा दिलखिन ये कृष्ण हमरा से मनी मंगने रहा, कृष्ण के हम मनी नहीं दिलौं, हमरा भाय के कृष्ण मारि देलक आ मनी कृष्ण चोरा लेलक। एहि दुनिया में कारियो काजरो से पैघ कारी छै, ओ कलंक के कारी छै। काजर के दाग मिट जेते, लेकिन जीवन में कलंक के दाग लग जाए तो ओ नहीं मिट सकैया। भगवान के ऊपर कलंक लगलनि, गर्गाचार्य आबि के कहै छै, चौठ के चंद्रमा अहाँ देख लेलियै, ताहि लऽ कऽ अहाँके कलंक लागि गेल। भगवान मणि के तकै ले निकलखिन। तकैत तकैत जाम्बन जी के गुफा में एलखिन। 27 दिन 27 राति तक जामवंत जी और भगवान कृष्ण में युद्ध चल रहे। जखन जामवंत जी थाकि गेलखिन, जखन जामवंत जी थाकि गेलखिन तऽ भगवान से पूछी छथिन, सरकार अपने के छियै? एहि धरती पर हरबै वाला हमरा केओ नहि, हम रावणो के कांखे में दबने रहिए, अहाँ के छी? भगवान कहै छथिन, त्रेता में राम, द्वापर में कृष्ण। हाथ जोड़लखिन, प्रभु क्षमा कऽ देल जाओ। भगवान कहै छथिन, मनी यऽ अहाँ के पास? जामवंत जी कहलखिन हाँ। भगवान कहै छथिन दिया। जामवंत जी कहलखिन मनी नहि, पहिने हाथ दिया सरकार। आब एहि जामवंत के चौथा पने गेल। आब ई जामवंत कतऽ जायत अपना बेटी के लेल दुल्हा तके लेल, और अहाँ सनक दुल्हा भेटत कतऽ? जामवती के हाथ पकड़ के भगवान के हाथ में सौंप देलखिन, अहाँ पत्नी के रूप में हमर बेटी के स्वीकार करू और ई मनी लऽ जाओ। भगवान के एहि तरह दोसर विवाह भेल जामवती संगे। हम अहाँ चौरचन पाबनि करै छियै। चौरचन पाबनि चांद के दर्शन करै छियै, दही दही के मटकूरी लऽ कऽ, तऽ ओही कलंक के दूर करे के लेल ओहिमे मंत्र हेतै सिंह प्रसेन। सिंह और प्रसेन के कहानी जे एखन सुनलहुँ तकरे ओहिमे मंत्र छै, दही मटकूरी लऽ कऽ चंद्रमा के दर्शन करे के। जामवती के लऽ कऽ भगवान एलखिन द्वारका, जामवती के रख देलखिन महल में, और मणि ककर रहे? सत्राजित का। जिनकर मणि रहे, जे कलंक लगेने रहे, तिनका गेलखिन आब मणि लिया। सत्राजित के जे पता चलनि हमर मणि फलना लग रहा, सब बात के जानकारी मिललनि। सच्चाई तो एक दिन खुलिए जाइ छै ने। जामवंत जी कहै छथिन, प्रभु ई मणि कलंकित भऽ गेलै, आब ई मणि के हमरा नहि राखब, ई मणि अहाँके दहेज में दै छी आ संगे एगो बेटी के दै छी सत्यभामा। दहेज में मणि आ संगे एगो बेटी सत्यभामा। सत्यभामा संगे अहाँ पानी ग्रहण संस्कार करू। भगवान के तेसर विवाह किनका संगे? सत्यभामा संगे। भगवान के चारिम विवाह सूर्य के बेटी यमराज के बोहिन जमुना महारानी संगे। जमुना के एकटा नाम छियै कालिंदी। जे सब दिल्ली गेल है तऽ दिल्ली में कालिंदी कुंज छै। जमुना महारानी के नाम छियै कालिंदी। भगवान के चारिम विवाह जमुना महारानी से, पांचम विवाह भगवान के मित्र वृंदा से। नगजीत नाम के एगो राजा रहे। ओहि राजा के पास 7टा बैल रहे। नगजीत राजा अपन बेटी के विवाह के लेल संकल्प लेलखिन जे 7टा बैल के एके बेर में नैथ देते तकरा संगे है नमक खेलखिन है नमक। तकरा संगे अपन बेटी के विवाह कर। भगवान कृष्ण एलखिन, सातों बैल के एके बेर में नैथ देलखिन आ नगजीत राजा के बेटी सत्या संगे भगवान छठा विवाह, सातम विवाह भगवान के राजा देवी के बेटी भद्रा संगे भेल। आठम विवाह भगवान के मध्य प्रदेश एमपी मध्य प्रदेश के राजा के बेटी लक्ष्मणा संगे भेल। एखन तो 8टा विवाह भेलै यौ, 16,100 बाकी छै। कहियो ना 7 दिन लगतै। की शिवम जी, एखन 7 दिन 8टा विवाह भेलै भगवान के, 16,100 बाकी छै। 7 दिन आर लगतै। एकटा के जे नाम गिनती करऽ लागब तऽ एखन आर लगतै। 7 दिन में नहीं हैत। एके बेर विवाह करा दिए, तैयार छियै तऽ कहियो राधे राधे। राधे राधे। दुल्हा बने नंदलाल जोड़ी का जवाब नहीं, दुल्हा बनल छै ते कन्हैया। भौमासुर नाम के एगो राजा छै, जे राजा भूमि से जन्म लेने छै। भौमासुर ओहि राजा में ताकत बहुत छलै। जखन आदमी में ताकत बेसी भऽ जाइ छै ने तऽ गलत जगह इस्तेमाल करऽ लगैया, उपयोग करैया। भौमासुर राजा मन में संकल्प केलखिन जे हम ओहि दिन विवाह करब, हम ओहि दिन विवाह करब। अच्छा शांत रहू। हम ओहि दिन विवाह करब जे दिन 20,000 राजा के बेटी के इकट्ठा कऽ लेब। अब एक दिन में कोनो राजा के बेटी तऽ नहि 20,000 भेट जेतै। एक एकटा राजा के बेटी के अपहरण कऽ कऽ भौमासुर अपना जेल में बंद कऽ कऽ रखै छलखिन। बहुत राजा सब मिलके भगवान कृष्ण के पत्र लिखलखिन, सरकार हमर बेटी के अपहरण कऽ के भौमासुर रखने यऽ। भगवान कृष्ण एलखिन, भगवान कृष्ण आबि के भौमासुर के बद्ध केलखिन। जतेक राजकुमारी जेल में बंद रहे ओहि राजकुमारी के जेल से बाहर करलखिन। सब राजकुमारी के कहलखिन आब अहाँ सब अपना अपना घर जाओ। 16,100 राजकुमारी के जेल में बंद कऽ चुकल रहथिन। ओ राजकुमारी कहलखिन घर कोन मुँह लऽ के जायब हम, यदि हम सहियो छी तऽ लोग हमरा कलंकित करत। एतेक दिन ककरा लग रहे, ककरा संगे समय बितेले, आब तऽ एकेटा रास्ता ये प्राण के अंत कऽ लिअ। भगवान कहै छथिन दुर्लभो मानुषो जन्मा, ई मनुष्य शरीर बड़ा दुर्लभ यऽ। ई प्राण हत्या के लेल नहीं छै, परमात्मा के प्राप्ति के लेल। जाओ विवाह शादी करू। ओ राजकुमारी कहलखिन हमरा सबके विवाह करब। भगवान कहलखिन अहाँ सब तऽ एतेक सुन्दर छियै ने, मन तऽ हमरे करिए, हम ही विवाह कऽ ली, लेकिन अहाँ करब। राजकुमारी सब हाथ जोड़ के कहलखिन सरकार हमरा में सामर्थ्य कहाँ जे हम अहाँ के पत्नी बनी, ओ तऽ अहीं के कृपा हेतै, कोनो जन्म के एहन पुण्य हेतै जे अहाँ के सेवा करे के मौका हमरा सनक तुच्छ बालिका के कन्या के भेटल। भगवान कहलखिन लिअ तऽ हम तैयार छी, अहाँ सब संगे विवाह करै छी। 16,100 राजकुमारी जे भौमासुर जेल में बंद केने रहथिन, ओहि राजकुमारी संगे भगवान और विवाह केलखिन। एहि तरह भगवान के कतेक विवाह भेलै? 16,108। जाहिमे ई पत्नी सब बनल के छियै, के छियै पत्नी? वेद के 3 टा कांड बनल छै, ज्ञान कांड, उपासना कांड और कर्म कांड। जाहिमे ज्ञान कांड के 4000 मंत्र यऽ, कर्म कांड में 80,000 मंत्र मंत्र छै, उत्तर छै उपासना कांड, उपासना कांड 16,000 उपासना कांड के मंत्र भगवान के पत्नी बनले हैं। और वेदांत जे है छे, वेद से ऊपर वेदांत उपनिषद, 100 उपनिषद भगवान के पत्नी बनले और 8टा प्रकृति भगवान के पत्नी बनले। भूमि, जल, वायु, आकाश, मन, बुद्धि, अहंकार, ई 8टा प्रकृति अष्टपटरानी भगवान के बनले। जे प्रकृति के बस में रहैया, जे एहि प्रकृति के बस में यऽ, एहि दुनिया के बस में यऽ, एहि संसार के बस में जे यऽ, ओकरा कहल जाइ छै जीव। यानी हम अहाँ कथी छियै? जीव छियै। हमरा एहि प्रकृति से मोह छी, एकरा बस में छियै। ई गाछ में आम कतेक सुन्दर छै, धान कतेक सुन्दर छै, ई फल कतेक सुन्दर छै। तऽ एहि प्रकृति के बस में हम छियै, ओ प्रकृति नचा रहल छै, देख हमरा मोहित कऽ रहल यऽ। तऽ हम एहि प्रकृति के बस में छी। जे प्रकृति के बस में रहै छै ओकरा कहल जाइ छै जीव। आ प्रकृति जकरा बस में रहै छै, प्रकृति के जे अपन इशारा पर नचावे, जे प्रकृति के अपना इशारा पर चलावे, यानी संसार जकर इशारा पे चलैया, ओ छियै ईश्वर। ईश्वर अंश जीव अविनाशी, जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुखराशि। भगवान के 16,108 टा पत्नी भेलै। नारद जी के एक बेर मन में भेलै भगवान तो असगरे छथिन, आ पत्नी कतेक? 16,108। केखन ककरा संगे रहै छथिन? तऽ एक एकटा के घर में जाइ छलखिन तकै लए। 100टा के घर में गेलखिन तकै लए, थाकि जाइ छलखिन। जतऽ जाइ छलखिन पहिने से भगवान भेटै छलनि। किनको घरमे भगवान झूला पर झूलै छलखिन, किनको घर में भगवान बच्चा के कोरा में लै छलखिन, कोनो पत्नी संगे भगवान बात करै छलखिन, कोनो पत्नी संगे पूजा करै छलखिन। सब जगह नारद जी से पहिने भगवान भेटै छलनि। नारद जी कहलखिन कतेक ताकब, हमही थाकि गेलहुँ। अंत में रुक्मणी जी के कहलखिन, माता एकटा बात कही, प्रभु तऽ असगरे छथिन आ पत्नी एतेक केखन किनका संगे रहै छथिन। रुक्मणी मैया कहै छथिन, हे देव ऋषि नारद, आबो यदि मन में संशय है तऽ बाकियो पत्नी लग जाकर देख लियो छथिन कि नहीं। जतेक कृष्ण के पत्नी छथिन ओतेक ही कृष्ण य, ओतेक ही कृष्ण। तऽ ई नहि सोचबै जे हम भगवान 16,108 टा विवाह केलकै तऽ हमहूँ 2-4 टा कऽ लेबै। भगवान कृष्ण 16,108 टा केलखिन तऽ 16,108 टा संगे 24 घंटा रहै छै। अहाँ तऽ असगरे कएटा बनेबै अपन मुखरा के? बेसी से बेसी फोटो स्टेट, एकटा लग प्रिंट आउट फोटो राखि देबै आ दोसर लग वीडियो कॉल करबै। हैं? स्वतः स्वयं तऽ नहि जेबै ने। भगवान सब जगह छलखिन, तऽ भगवान जे केलखिन से करे के कोशिश नहीं करब, से करब। भगवान पहिने जहर पिलखिन, बुझलहुँ? एकटा चूहा मारे वाला गोली पचा ले खा खा, तखन सोचब भगवान जे केलखिन। ओ पचि गेल तऽ भगवान औरो किछु केलखिन। और की केलखिन? सांप के मुंह में गेल रहथिन। अहूँ सांप के मुंह में तऽ नहीं हाथ घुसल, सांप के मुंह में अपन अंगुरिये दऽ देबै। भगवान जे केलखिन से करब। भगवान औरो किछु केने छथिन। मुंह बाटा आगि पीने छथिन, कनि अहाँ मुंह में आगे लऽ ले। भगवान जे केलखिन से करब। भगवान गोवर्धन पर्वत के 21 किलोमीटर का पहाड़ के रखलखिन। अहाँ 1 क्विंटल के चौरे बोरा के उंगली पर राखब 7 दिन, 1 क्विंटल। तखन भगवान जे केलखिन से करे के लेल सोचब। एतेक काज भगवान केने छथिन, तखन ओतेक विवाह केने छथिन। सामरथ कहूँ नहीं दोष गोसाई। भगवान के जतेक पत्नी रहे ओहिमे रूसै के काज के करै छलखिन? सत्यभामा। किया सत्यभामा लगसँ कथी भेटल छै? दहेज मनी। जखने कोनो बात कहै छलखिन भगवान सत्यभामा के, कनि कऽ लिअ ने, कहलखिन अहाँके नौकर छी की? दहन हमर बाप जे एतेक के पालन पोषण भऽ रहल यऽ, हमरे बाप के दिलहा मनी से एतेक के परिवरस होइया। हाँ, दहेजुआ कनिया बड़ महंगा, तुरंत ऑर्डर फरमाया, डिमांड पूरा करिए, नहीं तो तुरंत बैग उठायत और की कहतियो, मैं के चली जाऊंगी, तू देखते रहियो। तुरंत कहत हम नहरे चल जा, तो से नहीं कर। सत्यभामा जे छलखिन बड रुसै छलखिन। रुसना चाही पहिलुक पत्नी के, तो रुस जाइ छलखिन सतमा। भगवान सोचला एतेक पत्नी यऽ, लेकिन रुक्मणी जी के कहियो कोनो डिमांड नहीं भेल, कहियो मुंह खोल के किछु मंगलखिन नहीं, कहियो खिसियाल नहीं देखलिए, कहियो क्रोध नहीं देखलिए। कोनो एहन नाटक करिए जे रुक्मणियो जी के क्रोध अबै। भगवान सोचलथि जचै के लेल किछु नाटक करऽ पड़त। सब दिन भगवान रुक्मणी जी के महल में जाइ छलखिन तऽ हंसैत जाइ छलखिन। आइ जे गोविंद गेलाह रुक्मणी लग से गेंद जना मुख फुलेने आइ भगवान एकदम मुंह फुलेने गेलखिन। रुक्मणी जी तुरंत गिलास में जल लऽ के एलखिन भगवान लेल। भगवान के जे मुंह देखलखिन फूलल, जल लऽ कऽ ठाढ़ छथिन। स्वामी जल पीबू ने। भगवान बजते नहि। रुक्मणी जी पंखा हँकऽ लगलखिन, प्रभु एहि दासी से कोनो गलती भेल की? हमरा से नाराज छियै? कोनो गलती भेल तऽ कहू। जे एकटा गलती हैत तखन ने कह। रुक्मणी जी कहै छथिन कोन गलती कहू? भगवान कहै छथिन पहिलुक गलती तऽ ई केलहुँ, बड़ा बड़ा राजकुमार के छोड़ि के एकटा गाय चरवाहा संगे विवाह केलहुँ। हम कथी छी तऽ गाय चरवाहा। तैयो रुक्मणी जी के कोनो क्रोध नहीं एलनि, गुस्सा नहीं एलनि। आप भगवान कहै छथिन रुक्मणी जी अहाँ केहन डरपोक से विवाह केलहुँ, हमरा सनक डरपोक से विवाह केलहुँ जे हम लोक के डर से समुद्र में नाग पर सुतै छी। तैयो रुक्मणी जी कोनो जवाब नहीं देलखिन, पंखा हकै छथिन। भगवान कहलखिन रुक्मणी जी विवाह जे करै छै तऽ लोग माइयो बाप के पता लगेबै छै जे लड़का के my बाप के छै। अहाँ किनका से विवाह केलहुँ जकर माइये बाप के अता पता नहीं? हमर my बाप के कोनो अता पता यऽ? कियो कहैया हमरा देवकी के बेटा, कियो कहैया जसोदा के बेटा, कियो कहैया वसुदेव के बेटा, कियो कहैया नंद बाबा के बेटा, हमरो नहीं पता यऽ हम छियै ककर बेटा। जिनकर माइये बाप के पता नहीं तिनका से विवाह केलहुँ। तैयो रुक्मणी जी के क्रोध नहीं एलै। भगवान कहलखिन विवाह करै छै तो लोग लड़का के मुंहो कान देखै छै, गोर छै कि कारी छै। अहाँ हमरा से विवाह केलहुँ तऽ मुंहो ने एक बेर देखलहुँ, एहन करिया से बियाह कऽ लेलहुँ। हम जन्म लेने रहिए तऽ कारी रहिए, जहिया से कालिया नाग के मारलहुँ और कारी भऽ गेलहुँ। एहन करिया कृष्ण से अहाँ विवाह कऽ लेलहुँ। तैयो रुक्मणी जी के क्रोध नहि एलै। भगवान कहै छथिन रुक्मणी जी लोग विवाह करै छै तऽ इहो देखै छै समाज में लड़का के नाम केहन लोग सब लै छै, नीक लोग की खराब लोग। अहाँ जे हमरा से विवाह केलहुँ तऽ हमर नाम लोग के लैया? भिखमंगा सब राम के नाम पे दे दे, कृष्ण के नाम पे दे दे। हमर नाम के लैया? दाढ़ी वाला बाबा, जकरा कोनो काम धंधा नहीं, कमंडल लऽ कऽ बौआयल फिरैया हमर नाम लऽ कऽ। एकोटा कुर्सी वाला जींस पेंट वाला सबके देखै छियै माला लऽ कऽ बैसै? ऐं? हमर नाम जकरा कोनो काम धंधा नहीं से लैया। रुक्मणी जी तैयो कोनो जवाब नहीं देलखिन। भगवान सोचला आब कोन बात कहिए जे रुक्मणी जी के क्रोध अबै। भगवान आब कहै छथिन हे रुक्मणी जी एखनो किछु नहीं बीतल, आबो भए के बजा लिअ और हमरा लग से बोरिया बिस्तर बनि कऽ नैहरा चलि जाओ। आबो भए के कहबै जे अहाँके विवाह शिशुपाल संगे करा दी। ई बात भगवान कहिया कहलखिन? जहिया रुक्मणी जी के 5टा बेटा भऽ गेल रहे तहिया। 5टा बेटा भऽ गेल रहे तहिया कहलखिन आबो जाओ हमरा लग से दोसर विवाह कऽ ले, हमहूँ दोसर रास्ता देखब। ई बात सुनैत देरी रुक्मणी जी मूर्छित भऽ गेलखिन। भगवान हिलेबै छथिन, रुक्मणी जी उठू ने, हम तऽ मजाक करै छी। रुक्मणी जी उठते नहि छथिन। भगवान चतुर्भुज रूप धारण केलखिन, दूटा भुजा दूटा हाथ पर रुक्मणी जी के उठेलखिन। अब एक हाथ से भगवान पंखा हकै छथिन रुक्मणी जी के और एक हाथ से माथा दबेबै छथिन। एहिमे के सब अपना पत्नी के पंखा होंकि दै छियै और कहियो माथा दुखाइ छै तऽ दबा दै छियै, गर्दन नहि माथा। ओहि घर में कहियो लड़ाई नहीं हैत। सब दिन पत्नी दबा दैया तऽ कहियो अहूँ दबा देबै, गर्दन नहि। माथा दर्द करे तऽ कहियो सेवा अहूँ कऽ देबै, तऽ ओहि घर में प्रेम बनल रहै छै। के सब दबेबै छी कनि हाथ उठाउ तऽ। आवा देखियौ एकटा वीर बहादुर जी रोज दबेबै छथिन। भगवान सर के दबेबै छलखिन। बहुत देर के बाद रुक्मणी जी के होश एलनि। जखन रुक्मणी जी के होश एलनि तऽ हाथ जोड़ लेलखिन भगवान के, सरकार अहाँ जतेक बात कहलहुँ कोनो गलत नहि कहलहुँ। आँखि से आंसू बहि रहल छै रुक्मणी जी के और हाथ जोड़ के भगवान के की कहै छथिन, अहाँ सब बात सही कहलहुँ, हमरा अहाँ के मेल कतऽसँ? रुक्मणी जी हाथ जोड़ के भगवान के कहै छथिन, हे प्रभु हम एहि प्रकृति के एकटा अबला नारी और अहाँ एहि प्रकृति के मालिक भगवान पुरुषोत्तम कृष्ण, ओतऽ हमरा पत्नी बना के ऋणी बना देलहुँ। योग हम नहीं रही, अहाँके पत्नी बने योग नहीं रहो तैयो हमरा बनेलहुँ, हम अहाँके ऋणी छी। हे प्रभु दोसर बात अहाँ कहलहुँ जे अहाँके माता पिता के अता पता नहीं, सब तऽ अहाँ आगा में जाकर हाथ जोड़ के की कहिया, माँ तू पिता तुम मेरे शरण गहो किसके। सबहक my बाप तऽ अहाँ छियै, संसार के पिता अहाँ छियै, फिर अहाँ के पिता बने के सामर्थ्य इस संसार में इस धरती में ककरा में छै जे भगवान के बाप बन जाए, भगवान के पिता बन जाए। ओ तऽ अहाँके नाटक छी, अहाँके लीला छी। प्रेम से ककरो पिता कह के संबोधित कऽ दै छियै, ककरो पिता बना के देखा दै छियै जे हम तोहर पुत्र छी। और हे प्रभु, हे गोपाल, हे गोपाल, चारिम बात अहाँ की कहलहुँ, हम काला से बियाह किया के लिए अहाँ अपना आपके कारी समझै छियै? कारी छियै तऽ एते कमाल कऽ कऽ देखेलहुँ जे 16,108 टा अहाँके दीवानी बनि गेल। कारी रहिए तो 16,108 टा से विवाह के लिए, कहीं गलती से गोर रहती तो 16 दूना 32 होते कि 32 होते कि 64 होते कि लाख में जैते, कोनो अंते नहीं छै। कारी छियै तऽ एते कमाल कऽ लेलियै। वृंदावन के एकटा कहावत छै, यदि नंद लाला होते तुम लली, यदि नंद लाला होते तुम लली।